नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा और एखन के टटका अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझा एलहुँ हैं। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बिहार के गवर्नर अर्थात राज्यपाल लेफ्टिनेंट जनरल सैयद अता हसनैन से जे छै से भेंट कऽ कऽ अपन त्यागपत्र हुनका सौंप देलखिन हैं। और एहिसँ पूर्व लगातार मुख्यमंत्री आवास पर हलचल तेज छलै। बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी सहित भारतीय जनता पार्टी के जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि नितिन नवीन और जिनका प्रभारी बनायल गेलनि केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान, तमाम तरहक जे राजनेता सब छथि से मुख्यमंत्री आवास पर जाइ छथि और ओहिके बाद ओहिठाम किछु काल बैसार चलैत छै, किछु बातचीत होइ छै और ताहिके बाद तमाम लोक अलग अलग गाड़ीमे, खास कऽ मुख्यमंत्री नीतीश कुमार और सम्राट चौधरी दुनू एके गाड़ीमे बैस कऽ और ताहिके बाद फेर निकलैत छथि राजभवन के लेल और लोक भवनमे जाकऽ राज्यपालके अपन इस्तीफा, अपन त्यागपत्र दैत छथिन। और ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से एहिठाम आब एकटा युगक अन्त भऽ जाइत छै। नीतीश कुमार विधिवत रूपसँ आब बिहारके निवर्तमान मुख्यमंत्री भऽ गेलथि और एहिके बाद एहिठामसँ एकटा नया युगक शुरुआत होइत छै। हालांकि एक घंटाके बाद, किछु कालके बाद एखन एनडीए के घटक दलके जे बैसार छियै, एनडीए के तमाम नेताके एहिठाम एकटा बैसार और ओहि बैसारमे एहि नामके तय कयल जेतै जे बिहारके अगिला मुख्यमंत्री के बनतथि। लेकिन ई प्रायः सब गोटाके बुझल छनि जे सम्राट चौधरी लगभग लगभग ई नाम फाइनल छै। कारण एहि दुआरे जे एहन कोनो अप्रत्याशित नाम हमरा सबके फिलहाल जे हमर सबके सोर्सेज अइ या मीडियाके जे तमाम तरहक न्यूज छै ताहिमे एहन कोनो नाम निकलि कऽ, नया नाम निकलि कऽ नहि हमरा सबके आबि रहल अइ। तऽ नीतीश कुमार अपन इस्तीफा, अपन त्यागपत्र जे छै से राज्यपालके दऽ देलखिन और राज्यपाल हुनकर त्यागपत्र स्वीकार कऽ लेलखिन हेँ। तऽ एहिठामसँ आब ई मानि लेल जाय जे नीतीश युगक विधिवत एहिठामसँ समापन भेलनि और सम्राट युगक सम्भावित उदय जे छै से प्रायः एहिठामसँ हमरा सबके देखना जा रहल अइ। लेकिन किछु काल इंतजार हमरा सबके प्रतीक्षा करऽ पड़त और जखन ई समाचार अपने सब सुनि रहल हैब तऽ ओहि समयमे एनडीए के जे घटक दलके, एनडीए के तमाम नेताके बैसार भऽ रहल हेतनि और वएह बैसारमे सम्राट चौधरीके नामके या फिर अगिला जे मुख्यमंत्री बनतथि तिनकर नामके ओहिठाम घोषणा हेतनि और 5 से 6 के बीचमे पुनः जे छै से ई शिष्टमंडल एक बेर राज्य भवन जेतथि और ओहिठाम लोक भवनमे राज्यपालसँ भेंट कऽ कऽ सरकार बनेबाक दावा ओहिठाम पेश कयल जेतै। नीतीश कुमारके इस्तीफा स्वीकार कऽ लेल गेल कऽ लेल गेलनि हेँ राज्यपालके द्वारा। राज्यपाल हुनकर इस्तीफा स्वीकार कऽ लेलखिन और एहि तरहे 20 सालके जे मुख्यमंत्रीके रूपमे लगभग नीतीश कुमारके कार्यकाल छलनि ताहि पर एकटा सुखद पटाक्षेप एहिठाम लगैत नजरि आबि रहल छै। और बिहारमे राजनीतिक रूपे भारतीय जनता पार्टी पहिल बेर अपन मुख्यमंत्री एहिठाम बनेबाक शुभारंभ कऽ रहल अइ, श्री गणेश कऽ रहल अइ और ई ताज जे छै से सम्राटके माथ पर पहिरैत, ई पाग सम्राटके माथ पर जाइत नजरि आबि रहल छनि। लेकिन ओहिके लेल किछु जते काल तक विधिवत ई घोषणा नहि होइ छै कनेक प्रतीक्षा जरूर करऽ पड़त। लेकिन मुख्यमंत्री आवास पर तमाम तरहक हलचलके बाद पूरा काफिला राजभवन के तरफ निकलैत छै और ओहिठाम त्यागपत्र फिलहाल जे छै से एखन दऽ देल गेलै। और बनल रहू लगातार अपडेट के लेल और हमसब जे कोनो गतिविधि छै से पूरा दिन भरि आइ हमर सबके ई कवरेज लगातार जारी अइ जे बिहारक अगिला मुख्यमंत्री के ताजपोशी किनकर। नीतीश कुमार के युगक समापन प्रायः भऽ चुकल छनि राजनीतिक रूपमे बिहारमे, आब ओ दिल्ली चलि गेल छथि और अगिला जे राजनीतिक हुनकर सफर छनि आब ओ दिल्लीसँ शुरू हेतनि। तऽ प्रायः ई एखुनका अपडेट अइ और नीतीश कुमार बिहार के सीएम के पदसँ इस्तीफा दऽ देलनि हेँ। ई फिलहाल एखुनका ब्रेकिंग न्यूज अइ।